अगर आप इस चैनल को सब्सक्राइब नहीं किए हैं तो प्लीज़ सब्सक्राइब जरूर करें और प्रणाम सब गोटेके। अखन अहाँ सब देखै छी राकेश कामत राकेश यूट्यूब चैनल। हम छी अहाँ सबके छोट भाई राकेश कामत। तऽ एहि दुआरे हम लाइव आयल छियै कि मतलब जते भी श्रोता लोगन देख रहल छी हमर वीडियो आओर हमरा चैनलपर फर्स्ट बेर देखै छी तऽ प्लीज हमर चैनलके सब्सक्राइब करू, बेल आइकन बटनके दबा दियौ आओर लाइक कऽ दियौ। आओर वीडियो अहाँ सबके अगर अच्छा लगै अछि तऽ नीचाँ कमेन्टमे कमेन्ट कऽ दियौ, केहन लगै अछि, अच्छा लगै अछि, खराब लगै अछि, जैसा भी लगै अछि प्लीज कमेन्ट कऽ दियौ, ताकि हमरो पता चलै कि भाय हमर वीडियो नहि अच्छा लगै छै पब्लिकके, ताकि हमहूँ किछु मतलब किछु अजीब। प्लीज हमर वीडियो देखैत रहू। हँ, आओर अपना दोस्त लोकके साथमे शेयर करू, व्हाट्सएप फेसबुक शेयर करू। आओर एगो बात आओर जे जाहि दुआरे हम लाइव आयल छौँ, एहि दुआरे कि बहुत दोस्त लोक सब कमेन्ट करै अछि कि दोस्त अहाँ जे हइ मतलब कोइ एगो लड़काके रखू, जेना होइ हइ ने कि मतलब कोइ भी छै, तीन आदमी चारि आदमी फिक्समे रहै हइ ने तऽ किछु अच्छा बनै हइ वीडियो। तऽ ओहिके लेल क्षमा चाहै छी। एहि दुआरे नहि अभी तीन चारि आदमी सबके मतलब हम राखै छी कि मतलब देखै छी कि लॉकडाउनके वजहसँ जे छै कि सब चीज बन्द हइ, बन्द हइ। तऽ मतलब जे हइ हमर दोस्त लोक सब कनि दूर दूरके अछि, ताहि दुआरे नहि हमरा सबके पास पहुँच पबै अछि। आओर लॉकडाउनके वजहसँ वीडियोओ हमसब शूट करनाइ रोकि देने छी। तऽ वीडियो लॉकडाउनके बाद तऽ वीडियो बनबे करब हमसब, नहि खाली मतलब एहि छोट भाइके छोट भाइपर प्यार दुलार बनौने रहियौ तऽ अहाँ सबके बहुत किछु अच्छा अच्छा वीडियो देखैके लेल मिलत। एकसँ एक कॉमेडी, फनी, लव स्टोरी आओर भी बहुत किछु वीडियो सब अहाँ सबके देखऽके लेल मिलत। तऽ ताहिके लेल जे हइ हमर चैनलके अहाँ सब सब्सक्राइब कऽ दियौ, लाइक कऽ दियौ, कमेन्ट कऽ दियौ, अपना दोस्त सबके साथमे व्हाट्सएप फेसबुक आओर भी अगरम बगरम भेज दियौ, ताकि हमर वीडियो दूर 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 तक जाय आओर सब आदमी देखे। अहाँ सबके प्यार दुलार रहतै तऽ आओर भी किछु मतलब बहुत किछु अहाँ सबके देखऽके लेल मिलत। हँ, आओर एगो आओर बात कि हमर जते भी दर्शक लोग छै, श्रोता लोगन छी, सबके हम दिलसँ हाथ जोड़िकऽ प्रणाम करै छी। आओर जे हइ कि मतलब जे कोइ हमर वीडियो देखै छी आओर अच्छा लागै अछि तऽ प्लीज एक लाइक तऽ बनै छै। बहुत मेहनत कए कऽ प्लीज बनबै छी वीडियो, ताहि दुआरे जे हइ हमर वीडियोके लाइक कऽ दियौ, सब्सक्राइब कऽ दियौ। आओर जाइसँ पहिले एगो चीज सुना दै छी जे मोदीजी कहै छै, सीताराम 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 कहियो, जहाँ विधि रखे मोदी वएह विधि रहियो। कोरोना वायरस छै सबसे भारी, सब कोइ अपना अपना घरमे रहियो। सीताराम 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 कहियो, सब कोइ अपना अपना घरमे रहियो। जहाँ विधि रखै मोदी वएह विधि रहियो। प्रणाम सबके।